नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। मधेश पछिला समयमे मधेशमे जे देखल जाय तऽ एतुका अभिभावक सब अपन धियापुताके खेल दिस नहि लागे ताहिके लेल हरदम निगरानीमे रखै छलखिन। बाहर गेल कि डाँट सुनऽ पड़ै छलै धियापुता सबके। मुदा पछिला किछु वर्षके जे बात करबै तऽ मधेशमे किछु होनहार युवा सब सेहो छथि जे खेलके माध्यमसँ अपन मातृ परिवारके नहि कि देशके नाम सेहो रोशन कऽ रहल छथि। एहने एकटा होनहार युवाके किशोरके हमसब आइ आमंत्रित केने छियनि, जिनकर नाम छनि मयन यादव आ ओ मधेश क्रिकेट टीमसँ क्रिकेट खेलैत आबि रहल छथि आ नेपालके ए टीममे सेहो अपन सहभागिता जना चुकल अछि। सबसँ पहिने हुनका स्वागत करऽ चाहबनि। मयन जी, स्वागत अछि। धन्यवाद। केना कऽ सोचलियै जे क्रिकेटे खेलऽके हमरा? किया तऽ गार्जियनके इच्छा रहै छै हमर धियापुता डॉक्टर इंजीनियर, जखन कि खेलमे बेसी इन्वेस्टमेंटो छै। केना कऽ सोचलियै क्रिकेटे खेलऽके छै? मतलब बच्चे से एगो अथी रहलै कि देखेके मतलब क्रिकेट मैच सब। पप्पोके रहलै इंटरेस्ट मतलब क्रिकेटमे, मतलब वही से मतलब सीखेके एगो मतलब कि क्रिकेटेमे क्रिकेटे खेलेके तेहन टाइपके रहलै बच्चे से। किनका देख कऽ क्रिकेट खेलऽके छी सोचलियै? हम सचिन तेंदुलकर सरके देख के। मतलब अहाँके रोल मॉडल भेलथि सचिन तेंदुलकर। जी। हुनकर खेलमे की सबसँ बेसी प्रभावित करी अहाँके? खेलमे मतलब एगो डिसिप्लिन वेमे खेलेके, मतलब एगो मतलब परफेक्शन है हर शॉटमे, मतलब हर चीजमे एगो परफेक्शन होइ ने, से है मतलब सचिन सरमे। अहाँके कोन मैच छल जाहिमे अहाँ शतको रही मारने? हमरा याद नहि आबि रहल अइ। अहाँके याद अइ तऽ ओ हमरा स्मरण कराउ जे ओहि पारीके बहुत गोटे प्रशंसो केने रहथिन। कोन मैच रहै ओ? मतलब स्टेट वाला, प्रदेश वाला, ओ सुदूर पश्चिम के खिलाफ रहलै पीएम कप में, तऽ वही में रहलै 115 रन जते मारले रहलै। कते बॉल में मारने रही? 128 बॉल पे मारले रहलै। कुल मिला के कहल जाय तऽ वनडे फॉर्मेट के मैच रहै, तो अटैकिंगे गेम कहि सकै छियै। अहाँ कोन किसिमसँ खेलै छी? जखन कि सचिन तेंदुलकर दिया अपने कहली डिसिप्लिन वे में खेलै छथिन, ओते ओ अटैक पर विश्वासो नहि करै छथिन। अपने अटैकिंग विश्वास करै छियै कि नहि सचिन जकाँ एकदम? आप आपके तऽ क्रिकेट अहाँके आब एडवांस भए गेल है, अहाँके सिचुएशन के हिसाब से अहाँके खेले पड़त, जेहन मतलब सिचुएशन डिमांड करे। आब अगर अहाँके कम बॉल में बेसी रन चाही तऽ ओहनो टाइप के अहाँके गेम होइ छै, बेसी बॉल पर कम रन चाही ओहनो टाइप के, अहाँके ओ सिचुएशन के हिसाब से खेले पड़तै। आबके युवा सबमे ओ रहै छै ध्यान? हाँ, ओ अहाँके अगर खेलेके क्रिकेट अहाँके रन बनाबेके तऽ उहे सिचुएशन मैटर करे, सिचुएशन के हिसाब से बैटिंग करे पड़तै। मुदा नेपालके टीममे अखन देखलियै से स्थिति तऽ नहि नजर आबि रहल छै। साउथ अफ्रीकाके मैच याद हैत, मात्र 1 रन रहै वर्ल्ड कपमे, नहि जीत सकलियै अपने सब। या लीग 2 के मैच भऽ रहल छै, बॉलिंग बढ़िआँ भेलै लेकिन बैटिंग लाइनअप पूरा ध्वस्त भऽ गेलै। की कारण लगी, कतऽ चूकि रहल छी अपने सब? हमरा जेना बुझाइ मतलब बैटिंग आरो बॉलिंग आ फील्डिंग तऽ ठीक है, बैटिंग में अहाँके मतलब आरो इम्प्रूवमेंट के जरूरी है। आ ओ अहाँके नीचा लेवल से ही अहाँके ग्रोथ करे पड़त। मतलब जेना ई नहि कि इंटरनेशनले लेवलमे अहाँ जेना आब नीचा अंडर 16 अंडर 19 लेवलमे अहाँके मतलब जेना अहाँके एग्जाम्पलमे इंडिया सबमे अहाँके डेज फॉर्मेट सब होइ जी, आ ओहिसँ कथी होइ अहाँके प्लेयरमे पैसेंस आयल लम्बा इनिंग खेलेके, मतलब पिच पर जाके मेन रन केना बनतै, स्टे करबै हम तब रन बनतै। तो ओ मतलब नेपालके अगर क्रिकेट अगाड़ी करैके है तऽ डेज फॉर्मेट आबे चाही मतलब नेपालमे, जेकि आबे वाला है, इलाइट ट्रॉफी कहिके आबे वाला है, मतलब कुछ 1 महीना के अंदर में होते से। एहि सब विषयमे बातचीत तऽ करबे करबै। जखन पहिल बेर घरमे कहलियै जे हम क्रिकेट खेलब, की रिएक्शन रहनि बाबू माँ के, की रिएक्शन रहनि? अब डैडीके तऽ मतलब रहलै कि ठीक है खेलतै, लेकिन पढ़ाइयो करैके साथमे। लेकिन मम्मी कहैत रहलै कि नहि, पढ़ाइ मतलब जरूरी है, पढ़ाइ मतलब करैके से। क्या क्लास में रही पढ़ैत तहिया? हम 10th क्लासमे रहली तऽ तहिए मतलब हमर अथी रहलै कि क्रिकेटके मतलब फर्स्ट राखैके, स्टडीके हल्का मतलब अथी करैके। तखन कैम क्लास में छियै? अभी हम 11th मे छी। 11th। कते दिन पहिने पहिल बेर बल्ला पकड़ने रही क्रिकेट के अहाँ? याद अइ ओ दिन जहिया पहिल बेर बल्ला? फर्स्ट टाइम तऽ बच्चे मे रहलै, मतलब फर्स्ट टाइम अब मम्मी सब कहैत रहलै कि बच्चे से प्लास्टिक वाला बैट अबैत रहलै वैसे। तऽ ओ मतलब तऽ सब केओ खेलै हाँ, ने छै। सब उहे खेलैत रहलै। ओना प्रोफेशनली हम अथी देहरादून मे प्रोफेशनली खेले लागी गेल रहलै। कहिया? मतलब कते 8 क्लास मे रहलै तहिए हम गेल। टेनिस गेम बॉल से खेलऽ से किया कतराइ छै क्रिकेट प्लेयर सब? टेनिस की की छै हानि से? किया तऽ गाम गाम में जे प्रतियोगिता सब होइ छै टेनिस बॉल से ज्यादातर होइ छै, ओहिमे लोक सब कतेक क्रिकेटर्स हमरा सबसँ शेयर केने छै जे ओहिसँ गेम बिगड़ै छै, की कारण छै? अब मतलब प्रोफेशनली ओहिमे मतलब ओहन टाइप के गेम स्किल नहि डेवलप स्किल कऽ नहि सकै। भेल। आ ओहन मतलब एगो होइ ने एटमोस्फेयर नहि रहलक, क्रिकेटिंग मतलब एटमोस्फेयर होइ चाही ने, मतलब से नहि रहै, ओहिसँ अहाँके अब बढ़िआँ से नहि होइ। अहाँ खेलने छी टेनिस बॉल से? हाँ, बच्चा में बहुते खेलले छै टेनिस बॉल से। तहिया जहिया खेलियै तऽ साथी सब की कहै टेनिस बॉल से जहिया खेलियै तऽ जी बढ़िआँ खेल छै, खिलाड़ी बनतै, तेहन केओ कोनो साथी कहने हुए? बच्चे में तऽ हाँ, अब एंजॉय करैत रहली, कहैत रहली कि हाँ खेलते बढ़िया। तहिया बढ़िआँ खेलियै तहियो? हाँ। अखन की छै? अभी तऽ अब अपन देश के लागि खेले के सबसे मेन गोल उहे है। अखन कतऽ तक खेल लेने छी, प्रश्न हमर ई छलए। देश के लेल तऽ गोल तऽ अहाँके छै से बुझले अइ, कहुना कऽ नेपाल टीम के प्रतिनिधित्व करऽ के छै बाहरो जाकऽ। अखन की की कऽ रहल छियै? अभी हम प्रदेश के लागि खेल रहल छी, मधेश प्रोविंस के लागि। आ नेपाल खेलले रहली कनाडा सीरीज, कनाडा के अगेंस्ट में खेलले रहली। केहन प्रदर्शन रहलै अहाँके? प्रदेश के लागि तऽ ठीके हो रहल है, आ नेपालियो में बढ़िए ठीके भेल रहल है परफॉर्मेंस, औरो बेटर करे के, इम्प्रूव करे के। बेटर करऽ लेल की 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 स्किल सब प्रयोग कऽ रहल छियै? किया तऽ जे अहाँके अन्तर्वार्ता देखथिन कतेक युवा सब खेल प्रति अपन अभिरुचियो जगाबऽ चाहै छै, लेकिन हुनका सबके प्लेटफॉर्म नहि भेट रहल छै जे कतऽ तैयारी करी, केना तैयारी करी। तेहन युवा सबके की कहऽ चाहबै, केना कऽ अहाँ तैयारी कऽ रहल छियै? पहिने अपन विषयमे कहियौ जे कोन किसिमसँ खेलके तैयारी करै छी अहाँ। अब जेना अब कोइ बिगनर है, ओकरा मतलब नया स्टार्ट करैके क्रिकेट, तो ओकरा अहाँके एगो बढ़िआँ कोचके अंडरमे जाइके। अब बढ़िआँ कोच यहाँ जनकपुरमे, जनकपुरे कथी, हमरा तऽ मतलब इंडियोमे गेली, लेकिन जे बेस्ट कोच जे है नवीन सर है यहाँ, नवीन सिंह सर, ओकरे अंडरमे हमहूँ कोचिंग लेले छी। तऽ ओ सर लग जाउ, वहें से मतलब कोचिंग करू बेसिक से, मतलब बिगनर के तऽ बेसिके से स्टार्ट करे पड़तै, मतलब ओकर पूरा ट्रेनिंग के एगो अथी होइ है, से अहाँ सर लग जाके अहाँ कर सकै छी। अहाँके तैयारी केना शुरू भेल रहै प्रोफेशनली क्रिकेट के? प्रोफेशनली हमरा सरे लग गेल रहली हम, कवर्ड हॉल में सर सिखबैत किनका रहले। संगे, असगरे? नवीन सर। नहि, पापा असगरे ले गेल रही? पापा पप्पा ले संगे गेल? पापा ले गेल रहले। नवीन सर वहाँ ट्रेनिंग करबैत रहे, कवर्ड हॉल में करबैत रहले, तऽ वहाँ गेल रहली, तब वहें से स्टार्ट भेल। जखन गेली तऽ ओ की कहलथि, केना कऽ तैयारी करऽ के छै, ई सब याद अइ? हमरा मतलब कहले रहले कि मतलब स्टार्टिंग मतलब करे पड़तै, ए बी सी डी से स्टार्ट कर, जेना पढ़ाइमे होइ ने ए बी सी हाँ डी तऽ से स्टार्ट। क्रिकेट के ए की होइ छै से कहू। क्रिकेट के ए होइ अहाँके जेना एगो कोन होइ, ओहिपर अहाँ बॉल राखिके शैडो मतलब कैली, ओहिके ड्रिल सब कैली, ड्राइव के प्रैक्टिस कैली, सब मतलब एगो एगो शॉट पर अहाँके काम करे पड़े। जहाँ मतलब अपने सब जे टीवी पर देखै छै, एगो एगो शॉट पर अहाँके बहुत 10-10 हजार बॉल के प्रैक्टिस करे पड़े एगो एगो शॉट पर। तऽ उएह। बी की हेतै? यदि ए हम कऽ लेलियै तऽ बी की हेतै? बी आब जेना किया तऽ एहि अन्तर्वार्ताके माध्यमसँ अहाँके जे फॉलो करै छै से ओ सीख सकैत। बी अहाँके अब जेना अहाँके स्किल बढ़िआँ होल गेल, ओहिके बाद अहाँके मैच प्रैक्टिस चाही। मैच खेलू। ओहिके बाद अहाँके फिटनेस भए गेल, अहाँके ई सबमे इम्प्रूव करैत जाय पड़तै। एज ग्रुप क्रिकेट खेलनाइ बहुत जरूरी रहै। एज ग्रुप के एज ग्रुप जेना अंडर 14 भेलै, अंडर लेकिन 16। अपना सबके जनकपुर में तऽ नहि होइ छै तेहन। अपना सबके अंडर नहि होइ जनकपुर मे। तऽ केना कऽ अपना में स्किल ओ अनलियै? हम अब मतलब की करैत रहली, मतलब जेना यहाँ ट्रेनिंग करैत रहली। अब हम स्टडी तऽ मतलब बाहर जा जाके इंडियोमे करैत रहली, वहाँ मतलब की रहलै, एकेडमी सब वहाँ ज्वाइन करले रहली। तो वहाँ जाके मैच प्रैक्टिस भए गेलै, वहाँ मतलब बढ़िया बढ़िया बॉलरके खेलैके मिल गेलै, तो वहाँ कोच उचके वहाँ अथी कैली, तो ओहनेमे अथी भेल। ओहूठाम कोच रहीन रखने? एकेडमी सबमे तऽ रहबे करे, सब एकेडमीमे कोच। तऽ अखन जनकपुर में प्रैक्टिस के वातावरण छै कि नहि? प्रैक्टिस के वातावरण अभी हमरा मतलब अगर रियली पूछबै तऽ हमरा ओहन नहि लगे वातावरण प्रैक्टिस खिलाड़ी के। सब केना मतलब मैनेज कऽ रहल छै? हम केहन बात मतलब केहन अथीमे कह रहल छी, जेना अहाँके अगर ऊपर लेवल के क्रिकेट अहाँके खेलैके हबऽ, हम इंटरनेशनल लेवल के केकरो चाहे टारगेट होइ प्रदेशमे छै। अहाँके बढ़िआँ करैके हबऽ, चाहे ऊपर लेवलमे अगर खेलैके हबऽ, तऽ अहाँके ओहन टाइपके अहाँके यहाँ न है फैसिलिटी, जाहिके कारण से हमरो सबके इंडिया जाय पड़े। अब जेना रेनी सीजन है, रेनी सीजनमे अहाँके यहाँ इंडोर न है। अब प्रैक्टिस करे लायक कथी करतै? इंडोर चाही ने, इंडोरमे मतलब पानी से ओहन टाइपके चाही, तऽ ओहन न है। ओहिके बाद अहाँके विकेटके फैसिलिटी ओहन न है। जेना अहाँ आब काठमाण्डूमे गेली अहाँ मैच खेले, टर्फ विकेट अहाँके बढ़िआँ क्वालिटीके मिलत। आब यहाँ मतलब ओहन क्वालिटीके, मतलब जे पिच होइए से ओहन क्वालिटीके न है। मतलब अहाँके जे पिच होइ चाही, आब बढ़िआँ पिच सबमे बाउंस आयल, ओहन अथी रहै, तऽ ओहन नहि रहै यहाँ। नेपाल टीम जे चुकै छी से एकटा कारण इहो छै। सबसे मेन उहे कारण है अहाँके। अहाँके हर, हमरा हिसाब से हर जिलामे चाहे प्रदेशमे टर्फ विकेट होनाइ बहुत जरूरी है। सबसे मेन चीज हम क्लियरली कहै छी, अगर प्लेयर या के तऽ अहीं के टीम के कैप्टन छथि मधेश टीम के जी। हरिशंकर जी से जे बातचीत भेल, तऽ वएह पैराफिट जे चाही से अभाव अइ हमरा सबके, पिच के अभाव अइ। कीर्तियोपुर के पिच दिया ओ कहलखिन स्लो छै, जखन विदेश में जाइ छी तऽ ओहे फास्ट विकेट रहे भऽ जाइ छै। उहे मतलब कारणे। जतेक 140 के बॉल केओ फेकै छै तऽ ओ आरो बढ़े कऽ अबै छै। तऽ एहिके बदलल की होबक चाही अहाँके विचार में? एहिके मतलब मेन अहाँके अब can के एहिके अथी करे चाही कि अखन तऽ खिलाड़िए छथि सेहो पारस खड़का जी, जी। ओ कैप्टनो रहि चुकल छथिन नेपाल टीम के। आब लगे जे बदलतै ओ जे माहौल छै से? माहौल बहुत मतलब चेंज हो रहल है, मतलब पहिले से तऽ बहुत बेटर हो रहल है नेपाल क्रिकेट के। की की बेटर भेलैया? पहिले से अहाँके जेना आब मैचेस सब बेसी होय लगलै, अहाँके पीएम कप मे बेसी मैच, जेना 9 गो मैच मिलल रहलै। ओहिके बाद अहाँके प्लेयर सबके अपॉर्चुनिटी बेसी मिल रहल है। एनपीएल हो रहल है अहाँके, ओहिमे 8 गो टीम है। ओहिके बाद अहाँके प्रदेश के गेम सब बेसी हो रहल है, अहाँके हर स्टेट में हो रहल है। पीएम अथी मेयर कप सब जे होइ छै, ओहि सबमे टेनिस बॉल से होइ छै। अहाँ सनके युवा ओतऽ जे स्थानीय तहमे जे प्रतियोगिता सब होइ छै, क्रिकेट के प्रतियोगिता सब, ओतऽ टेनिस बॉल नहि होबक चाही, ताहिके लेल लॉबिंग करै छियै कि नहि अहाँ सब सन युवा? हँ, टेनिस बॉल तऽ नहि होइके चाही। अहाँके अगर मेयर कप हो रहल है, मेयर कप तऽ एगो मतलब बढ़िआँ टूर्नामेंट भेलै ने। जनकपुर के बात छोड़ि दियै, किया तऽ जनकपुर में तऽ प्रदेशे के टीम सब आयल रहै। बाहर बाहर के अपना सबके धनुषा के दोसर दोसर पालिका भऽ गेलै, महोत्तरिये के बात करू, ओहि ओहि पालिका सबमे टेनिस बॉल सब प्रतियोगिता होइ छै। ओहिके रोकऽ के लेल, चाहे ओहन खेलाड़ी सबके जे ड्यूजसँ खेलऽ के छै, तेहन वातावरण निर्माण करऽ के लेल खेलाड़ी सब प्रयास करै छै कि नहि? खिलाड़ी सब प्रयास तऽ आब खेल मतलब अहाँके सबसे मेन तऽ ओ जिलाके ओहिके अथी करे पड़तै, जेना जिलाके जे संघके आदमी सब है, ओकरा अहाँके अवेयरनेस फैलावे पड़तै कि मतलब जते हो सके लेदर बॉल से क्रिकेट खेलेके। टूर्नामेंटो अगर करबी मेयर कप तऽ लेदर बॉल से कराबेके, टेनिस बॉल से कराके कोनो मतलब खाली एगो एन्जॉयमेंट मात्रे होइ। अहाँके अगर कुछ सीखेके हबऽ क्रिकेट, अहाँके अगर ग्रो करेके हबऽ, तऽ लेदर बॉल से कराबे चाही। जेना आब एन पी एल सेहो भऽ रहल छै, ई बढ़िआँ अपॉर्चुनिटी छै, can करा रहल छै। जेना I P L होइ छै, ओही तर्ज पर चलि रहल छै जे एन पी एल के तैयारियो अंतिम चरणमे छै। आइसँ ऑक्शनो खुजलैए, अहाँ जा रहल छियै? ऑक्शनमे आब फॉर्म फिल करबै। अब देखै छी पिक कर देता है। अपेक्षा छै जे पढ़बै। हाँ, अपना तऽ है बिलीफ है कि कोई ना कोई पिक कर दे। मानि लिअ जनकपुरो टीम छै, दोसर टीमसँ हेतै तऽ जनकपुर विरुद्ध उतरबी तऽ किछु मलाल रहतै? सपोज यदि दोसर टीम यदि पिक कऽ लेलक तऽ? जनकपुर टीम से हो जाए तऽ आरो बढ़िया है। आब दोसर पिक कर लेलकै तऽ आब हमरा तऽ जे टीम में हमरा अथी करे के ओकरा लागी बेस्ट करे पड़तै ने। जे हमरा पिक करतै चाहे ओ ओकरा लागी हमरा जनकपुरो बेस्ट करे रहतै तऽ ओ पड़तै। देबऽ के कोशिश करबै? करही पड़तै, ओ हमरा करही के। आबऽ वाला दिनमे की की टारगेट छै अहाँके? एकटा तऽ नेपाल टीममे कहुना प्रवेश करऽके छै, ओहिके बाद की की टारगेट सब छै? हमर मेन गोल तऽ उएह नेशनके लागी रिप्रेजेंट करैके, आ मतलब वर्ल्ड कप एगो मतलब जीतैके सपना मतलब है। आब नीचा लेवलमे अहाँके प्रदेशके हर टूर्नामेंटमे मतलब जिताबैके अपन प्रदेशके हर मतलब कोनो टूर्नामेंटमे अगर पार्टिसिपेट करैए तऽ अहाँके ओहिमे हम अपन बेस्ट करू से। तऽ अपन प्रदेशके टीमके कतऽ देखै छियै नेपालमे? पहिलेसँ तऽ बहुत मतलब इम्प्रूव भेलै प्रदेशके टीम। मतलब अभी इलाइट ट्रॉफीमे अहाँके जेना पी एम कपके टॉप 4 जे रहलै टीम, ओकरा इलाइट ट्रॉफीके लागि मतलब क्वालिफाई करेलकै, तऽ ओहिमे मधेशो प्रदेश क्वालिफाई भेलै। टॉप 4मे मधेशो प्रदेश रहल, तऽ बढ़िआँ है। मधेशो प्रदेश मतलब बहुत बढ़िआँ टीम एगो एज ग्रो कर रहल है। तऽ एतऽके खेलाड़ी सब केना कऽ प्रैक्टिस करै छथिन? बहुते समस्या सब अहाँ गनेलियै। अहाँ छियै, अहाँ सङ्गे साथियो सब छथिन मधेश टीमके, ओ सब केना कऽ तैयारी करै छथिन ई अभावके बीचमे? अब जेना सब कते बेसी प्लेयर तऽ हम जेना देखै छी प्रैक्टिसके लागि इंडिया जाय पड़े अहाँके। अब जेना सीजनके टाइम खतम भए गेल, ओहिके बाद अहाँके इंडिया सब गेल आ वहाँ मैच प्रैक्टिस कयलक, वहाँ विकेट रहलक, ओहि हिसाबसँ मतलब उहेँ जाके कयलक। इंडियामे अपनहु गेल छियै? हाँ, हमहूँ इंडिया गेल छी। कतऽ प्रैक्टिस करै छी इंडियामे? इंडियामे हम अब मतलब जेना रेनी सीजन है तऽ हम बैंगलोर गेल रहली। ओहिके बाद अहाँके देहरादून जाइ छी। ओहिके बाद अहाँके कुछ दिन पटनामे रहल छी। मतलब हर जगह मैच उच खेलैत रहै छी। ओतऽ जाके केना कॉन्टैक्ट करै छियै कि एतैसँ कॉन्टैक्ट केने रहै छियै? कॉन्टैक्ट मतलब एकेडमी देख ले, अब वो ओहि हिसाबसँ कोच सब केहन है, प्लेयर सब अब बहुत मतलब जानो पहचान। महीनो ओतऽ रुकै छियै? कते हाँ, दिन? महीनो रुकै छै। कते रुकै छी सालमे? जेना पिछला बेरी गेल रहली तऽ 3-4 महीना हम उत्तराखण्डमे देहरादूनमे रहली आयुष क्रिकेट एकेडमीमे। ओहिके बाद अभी रिसेंटलीमे 1.5-2 महीनासँ पटनामे रहली। ओहिसँ पहिले 4 महीना हम बैंगलोरमे रहली। कोच हायर करै छी ओते दिन लेल? एकेडमीमे कोच रहै वहाँके ट्रेनिंग। एकेडमीए के? जी, वन एंड वन सेशनो सब रहै ओहिमे। आब जेना ई कोचके बात भऽ गेलै, खेलाड़ीके डाइटके बात होइ छै, खेलाड़ीके अपन जे बैट बॉलके किट सब होइ छै, किट बैगके बात भेलै, बहुत खर्चा छै। अभिभावक की कहै छै ताहिके बाद? बहुत खर्च छै ने? जे मतलब क्रिकेटमे अहाँके अब खर्चा अहाँके अब एगो बैट अहाँ अगर किनै छी तऽ ओकर अहाँके 10,000 आइसी पैसा अहाँके पड़त, तऽ मतलब खर्चा तऽ यदि बहुत। प्रोफेशनल क्रिकेट खेलै छी तऽ 10,000 आइ। तऽ उहे हम प्रश्न केलहुँ हँ जे गार्जियन की कहै छै? गार्जियन आब कि पूरा तन मन धनसँ लागि गेल छथिन, बेटाके क्रिकेटरे बनबऽके छै? सेहो मतलब ना है। मतलब आब हल्का अगर सैलरी वैलरी आबे लागे तऽ बढ़िया है। मतलब अगर कोई इन्वेस्ट करे तऽ ओहो चाही कि कुछ अथी होइ चाहे। सब चीज छोड़ि के अगर क्रिकेटमे लागल छै तऽ अहाँके इनकम तऽ आबे चाही। आब जेना बाहरके खेलाड़ी सबके देखबै तऽ बैटो पर स्टिकर लागल रहै छै, ओहूसँ कमाइ छै। एड सब भेटल, ओहूसँ कमाइ छै। नेपालमे ओ स्थिति नहि छै, किया? एक तऽ गरीब देश छैहे। ओहन माहौल किया नहि बनि रहल छै सेलिब्रिटी सबके? जेना सेलिब्रिटी तऽ खेलाड़ियो होइ छै, जेना नायक नायिका सबके एड भेटै छै, खेलाड़ी सबके सेहो एड भेटक चाही। ओहिके लेल can through एकटा लविंग होइतै, सेहो भऽ सकै छै। की की होबक चाही खेलाड़ीके स्टेबल करऽ लेल अहाँके विचारमे? खिलाड़ी के स्टेबल करे लागी हमरा मतलब इंटरनेशनल प्लेयर्स के छोड़ के, मतलब जेना जे खेल रहल है करेंट टीम में ओकरा सबके एड उड सब चीज मिलते मिल रहल, लेकिन हम मतलब अगर अगर स्टेबल करे के है तऽ अहाँके जेना स्टेट प्लेयर सब है ओकरा अहाँके सैलरी एगो तोकल रह चाही। जेना इंडिया सबमे अहाँके स्टेट प्लेयर के अहाँके सैलरी मिली है, मैच फीस सब मिली है अहाँके, ताकि ओ अपन मेंटेन कऽ सक, अपन अहाँके डाइट के, अपन किट के, किट के कम से कम ओते अहाँके होइ चाही। आब ओ वैसे अहाँके कथी होतै कि जे पेरेंट्स सब इंडिया सबमे कथी होइ, पेरेंट्स सब चाही कि हमर मतलब बेटा चाहे बेटी अहाँके क्रिकेटर बने, चाहे स्पोर्ट्स में स्पोर्ट्स फील्ड में जाए, किया तऽ ओतऽ तऽ कि नहि आरो बहुत बड़का जनसंख्या छै, वहाँ अहाँके टीम में कतेक पड़बो नहि करै छै, कतेक प्रतिभाशाली खिलाड़ी सब नहि पर, लेकिन ओ सब अहाँके स्टेट खेललक, रणजी ट्रॉफी खेललक, तऽ ओहिसँ अहाँके ओकर इनकम आ गेल अहाँके, चाहे IPL एगो बढ़िआँ अपॉर्चुनिटी रहै। तऽ उहे मतलब यहाँ नेपालमे अहाँके कम से कम स्टेट प्लेयर सबके सैलरी एगो होइ चाही। ई सरकार से अहाँके मांग? हाँ, ई मांग है कि अहाँके स्टेट प्लेयर के अहाँके कम से कम ओकर डाइट के लागी, जिम के लागी अहाँ ओकर मतलब कुछ फिल फुल करे चाहे कि अहाँके मतलब। आब गार्जियन चिंतित रहैत छथि कि नहि अहाँके बारे में सोचि कऽ? अभी तऽ खेलली तऽ ठीके, परफॉर्मेंस बढ़िया होइ तऽ ठीक रही। अब माँ माँ रोकने रहैत, आब की कहै छथिन? रोकले नहि रहलै, मतलब मम्मीके हमेशा है कि अभियो मम्मी कहै कि नहि स्टडी साथमे होइ चाही अहाँके, कैलाकि स्टडी जरूरी है अहाँके स्टडी। लेकिन अहाँ बातचीत के क्रम में कहलियै स्टडी आब हमर प्रायोरिटी नहि रहि गेल, रहतै लेकिन क्रिकेट प्रायोरिटी अइ। कैलाकि बेसी बेसी टाइम हमरा क्रिकेटके देबे पड़ै है ओहिके लागि। हँ हँ, तऽ केना कऽ मेंटेन करै छी खेल आओर पढ़ाइके? फ्री टाइममे जेना बेसी तऽ कियाकि अहाँके देख कऽ कोनो विद्यार्थी खिलाड़ी बनऽ चाहथिन तऽ केना कऽ अहाँ मयन यादव केना मेंटेन करै छै अपन खेलो जीवनके, अपन पढ़ाइयोके, केना कऽ करै छी? अब जेना प्रैक्टिस टाइम तऽ अहाँ अगर पर डे अहाँ 2 घंटा करै छी अहाँके तऽ ओ इनफ है अहाँके। मॉर्निंगमे अहाँ अपन कॉलेज अटेंड करू, ओहिके बाद इवनिंगमे अहाँ अपन प्रैक्टिस 2 घंटा करू। अहाँ साँझ मतलब मॉर्निंगमे अहाँ फिटनेसो कर सकै छी, जेना 6 बजे उठिके अहाँ 1 घंटा फिटनेस करू, कॉलेज जाउ, ओहिके बाद कॉलेजसँ आके फेर हल्का रेस्ट करके फेर अहाँ साँझमे प्रैक्टिस करू, ओहि हिसाबसँ। जेना जनकपुरमे पछिला किछु वर्षसँ विभिन्न प्रतियोगिता सब आयोजन भऽ रहल छै, इसकुले लेवलके सेहो भेलै, कॉलेज लेवलके सेहो भेलै, मेयर कपमे तऽ सातो प्रदेशके खेल टीम सेहो आयल रहै। एहन एहन प्रतियोगिता जनकपुरमे हैब कते आवश्यक छै? ओतऽसँ खिलाड़ी निर्माण तऽ नीचेसँ हेतै, कते आवश्यक छै एहन प्रतियोगिता सब? नहि, ई गेम सब होनाइ बहुत जरूरी है अहाँके। जते अहाँके प्लेयर सब गेम खेलतै ओते अहाँके ओकरा मैच प्रैक्टिस होनाइ बहुत जरूरी है अहाँके। अहाँके ओहिसँ अहाँके एगो कॉन्फिडेंस अबै है। इनफ छै एते प्रतियोगिता कि आओर बढ़ाबऽ पड़तै? हमरा हिसाबसँ आब यहाँ जेना गेम सब होइ अहाँके बेसी T20 format होइ। अहाँके कोनो टूर्नामेंट अहाँ देखू पास्टमे अहाँ यहाँके, ओ अहाँके बेसी T20 होइ, जेकि हम हमरा हिसाबसँ T20 फॉर्मेटसँ बेटर 50 ओवरके फॉर्मेट या डेज फॉर्मेट हो जाए, 50 ओवर, ताकि प्लेयर ग्रो करे। हाँ, हमरा हमरा T20 कराके हमरा कोनो हमरा तऽ नहि बुझाय कोनो फायदा है। T20 tournament से अहाँके प्लेयर ग्रो नहि कर सके अहाँके। 50 ओवर्स आ डेज फॉर्मेट हो जाए। ओ स्कूले लेवलसँ होबक चाही। स्कूले लेवल से होइत, अंडर 16, अंडर 19 लेवल से, चाहे जिले के अगर गेम करा रहल है तो 50 ओवर्स हो चाहे। अंतमे की कहऽ चाहबै जी अहीं सनके साथी युवा सबके जे हुनकर गार्जियन, किया तऽ अखनो अपना सबके मधेशमे ई माहौल नहि बदलल छै जे खेलमे लोक स्टेबल भऽ सकैए, अखनो खिलाड़ी सबके पलायन होबऽके अवस्था छै, एहन सिचुएशनमे तेहन गार्जियन अभिभावकके की कहऽ चाहबै आ जे खेलमे अपन करियर बनाबऽ चाहै छथिन तेहन युवाके की कहऽ चाहबै अहाँ? हम एगो चीज कहऽ चाहब कि मतलब जेना अहाँ मतलब कोनो भी अहाँ चीज अगर करै छियै तऽ ओहिमे अहाँ अपन 100% दू। अब पेरेंट्स सबके तऽ हम एगो मैसेज ई करऽ चाहै छी कि अहाँ बच्चा सबके स्पोर्ट्समे अहाँ भेजू ओकरा। अगर ओ नहियो जाय चाही तैयो ओकरा अहाँ अथी करू कि स्पोर्ट्स, कोनो भी स्पोर्ट्स अहाँ खेल करियर सकै। बनबै चाहे नहि नहि बनबै, बनाबै लेकिन ओहिसे हमरा मतलब न है। मतलब अहाँके ओहिसे अहाँके कथी होतै, फिजिकली मेंटली अहाँके ओ डेवलप करतै। हम बैठ के घर में फोन चलाबै से औरो ओकर माइंड डिस्टर्बे होतै। अहाँके अभीके बेसी जेनरेशन के देखै छी, टिकटॉक ई वीडियो रील ई सब देखी, ओहिसे बढ़िआँ अहाँ अगर कोनो स्पोर्ट्समे अहाँ 2 घंटा अगर टाइम दही तऽ ओकर फिजिकली मेंटली अहाँके ग्रो करतै, ओकर नया आइडिया, ओ बहुत चीज स्पोर्ट्समे अहाँके प्रेशर झेले पड़ै, बहुत चीज अहाँके सीखैके मिलतै से तो। जे समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। Thank you. ई छलथि हँ मयन यादव, मधेश क्रिकेट टीमके खिलाड़ी छथि, एकटा होनहार युवा जिनका संगे आइ खेल आओर ओ खेलमे केना कऽ प्रवेश केलखिन, हुनकर लक्ष्य लगायतके विषयमे बातचीत केलहुँ। एहने किछु खिलाड़ीके लऽ कऽ फेरसँ हमसब उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल हम जयन्तके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।